एक बार अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी एक बार अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग में। और अखन हम आइ छै कुशी अमावस्या, जाहिमे अहाँके कुश उखाड़े के रीत छै, से अहाँके देखायब कुश के रीत। ई सब दोसर ठमा तऽ नहि मिलल, तऽ चलू इएह बहाने हम आयल छी आ देखै छी कि केना उखाड़ल जाइ छै। आइडिया लगतै, कोशिश करै छी कि केना लगतै, की करतै, देखै छी। और ये देखियौ हम कुश उखाड़ि रहल छी और कुशी अमावस्या जे होइ छै ओहिमे कुश उखाड़ैत। तऽ हम कहलहुँ कि चलू बैंगलोरमे तऽ बहुत रहै छै, कमसँ कम इहो बहाने आबिके किछु मिथिलाञ्चलके परम्पराके निभाउ। और ये तऽ रेलवे ट्रैक छै और रेलवे ट्रैक पर अहाँ देखो ढेर सारा आदमी अहाँके बना रहल छै। नॉर्मली देखियौ अहाँके सबके।